कांवर छै जे 51 किलो के छै। बाकी एहिमे कते जल छै की छै से हमरा जानकारी नहि, हम पूछि कऽ बतबै छी। कपिलेश्वर में पहिल बेर 51 लीटर जल बेर तेसर सोमवारी के 51 लीटर चढ़ल। चढ़ल छलै। आ फेर अहाँ सब दोबारा कऽ देलियै। भेल, फेर हम सब 51 लीटर जल लेके जाबि रहल छी। चीज हमरा ई आओर बतेला है, मतलब जै बेर कांवर रखबै आ अगर पानि तानि पीबै या थूको फेंक देलियै या कोनो काज लए गेलियै तऽ नहाय पड़तै, फेर नहा कऽ कांवर उठेबै। नहा के साइज देख सकै छियै धामन के, ओनाहो सबसँ बेसी पैघ साइज होइ छै अपना सब दिस लोकल में। देखियौ ये तऽ एकरा केचुआ छै आँखि पर, लग से देखा दहक, ताहि दुआरे एकरा देखा नहि रहल छै। समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज अपन चैनल मिथिलांचल व्लॉग्स पर। और आइ छै सावन के आखिरी रवि, मतलब अंतिम रवि, और एतऽ एकटा हमरा कामर एहन भेटल है जे हमरा एहि सावनमे एकोटा नहि भेटल रहै या पिछलो सावनमे नहि भेटल रहै। 51 किलोके काबर छै ओ। देखबै छी 2-3 आदमी ओकरा उठा कऽ जयनगरसँ कपिलेश्वर लऽ जा रहल छथिन, हुनकोसँ बात करबै छी। देखबै छी किछु हमरा अलग लागल है, तैँ हम सोचलहुँ जे अहूँ सबके देखायल जाय। कांवर छै जे 51 किलोके छै। बाकी एहिमे कते जल छै की छै से हमरा जानकारी नहि, हम पूछि कऽ बतबै छी। आओर सबसँ नीक चीज लागल जे एहिमे अहाँके भारतके जे अपन सबके झण्डा छै तिरंगा, ओ लागल छै एकदम। तऽ ई जे उठेने छथि हुनका सबके पैरमे देखै छियै एखन बैंडेज करेला है, पता नहि कारण, हम बतबै छी की प्रॉब्लम हेतनि या की। ई अहाँके कांवर इनका देखियौ काफी सुन्दर लागि रहल छै, सेहो देखियौ एकरा लऽ जायवला। अहूँ स्थान ग्रहण करू ने भाय, 3 आदमी छियै ने अहाँ सब? ई 3 आदमी छथि। तऽ अहाँ सबके हिंदी आबैया? कहाँ से कहाँ तक लाए हैं इसको? जयनगर से लाए हैं। हाँ। ठीक है, ये भी रहिका क्रॉस कर दिए, ककरौल ककरौल में है, आप हमारे गांव में है अभी। और 4 बजे सुबह को मतलब न सो जल उठाए थे। हाँ। ठीक है, तो अभी यहाँ पे पहुँचे हुए हैं। वैसे तो बहुत ज़्यादा लेट हो गया है। हाँ। वरना इससे जो पहले उठाए थे तो उसमें तो बहुत ज़्यादा जल्दी आप पहुँचा दिए थे। 3 आदमी मिलके इसको ला रहे हैं, मतलब बदल बदल के, क्योंकि भारी बहुत ज़्यादा है। और ये 51 किलो का कावर है। हाँ, हमको नहीं लगता 60 किलो ज़्यादा आपका वजन होगा। 60 किलो आप होंगे? मेरा है 58.8। हाँ, 60 के आसपास होगा। उनका भी वही होगा, 55-56 के आसपास होगा। आप भी वही हो, 60 से नीचे ही होती नो। और फिर 50 किलो के कामर लो जा रहा छथिन। एक में कितना जल है? एक में वही 20 लीटर के आसपास। तो 20 20 40 और 10 किलो के अप्रोक्स कांवर, 11 किलो ना, 51 किलो टोटल है ना? टोटल है। है वो टोटल जल जो है 51 लीटर मतलब जो जल है बस 51 लीटर, तो ये एक्स्ट्रा हुआ, ये एक्स्ट्रा हुआ, मतलब मोटा मोटी 55-56 किलो हो ही जाएगा आराम से। मतलब 55 किलो के अहाँ सब अपने छियै, 55 किलो के कांवरो लऽ कऽ जा रहल छी। तऽ मतलब हमरे जेना सबसँ बेसी भगवान बाबे के मानैत हेबनि। हम तऽ महादेवे के हेडक्वार्टर छथिन ओ, तऽ हम तऽ हेडक्वार्टरे के मानै। आप वैसे मधुबनी से हो? जी। तो ये इस बार में दूसरी बार जा रहे हो? हाँ। इस सावन में? हाँ। पिछले सावन में शायद हमें नोटिस नहीं करा होगा, भीड़ बहुत होगा। हाँ। पिछले रविवार को, इस रविवार को भीड़ कम था। तीसरी तो वाली में गए थे। तीसरी वाली में गए थे। अकेले उसमें घिसे थे। आप अकेले लेके आए थे? अकेले घिसे थे। 51 लीटर उसमें भी था? सेम यही, सेम ऐसे। तो अभी जो आपके ये पैर में रुई लगा है, तो पैर डैमेज हुआ होता होगा? पैर डैमेज हुआ था, मतलब नदी से निकलने टाइम में पैर डैमेज हुआ। कंकर वंकर चुभ गया? हाँ। अहूँ के पैर डैमेज है यो? हैं? पैर में छेद हो चुका है। पैर में छेद हो चुका है। देखियो ये सब अहाँ के पट्टी के शूज टाइप पर, ये तो आपने बोला है कोई रहिका में ही अभी लगवाया है ना आप लोग? जी हाँ, रहिका 1.5 किलोमीटर पहले, मतलब बाकी 40 किलोमीटर 50 किलोमीटर अहाँ सब अहिना आबि गेल रहियै बिना अथिए के। ई अखन लगबेलथि है सब, काफी नीक आ नीक लागल। कियाकि देखियौ आइ के डेट में जहन लोक महादेव के में पिकनिक में बेसी आदमी बुझि कऽ जाइ छै, अहाँ सब पूजा करै लए जा रहल छी। तऽ पूजा करनाहार के जनसंख्या बहुत कम भऽ गेल छै, आ पिकनिक करनाहार के डीजे पर नाचै वला के जनसंख्या बेसी छै, जकर हम विरोधी छी। हमरा डीजे पर नाचनाहार नहि पसंद अइ। अगर अहाँ बाबा के पूजा करऽ जा रहल छी तऽ ओहिमे अहाँके गाना बजबैत रहत महादेव बा, इहो उल्टा पुल्टा महादेवो के नामके उल्टा पुल्टा कऽ दै छै। तऽ इंसान तऽ इंसाने छै। एक बेर फेरसँ अहाँ सबके कांवर देखाबी, काफी सुन्दर छै। देखियौ कांवर काफी नीक छै और एते हेवी 55 किलो के, मतलब 60 किलो के आदमी 55 किलो के कांवर लऽ कऽ जा रहल छै। ई श्रद्धा विश्वास जे कहियौ सबटा एहिमे छै। 60 किलो तऽ हेबे कर, हाँ, ये लोहा के हेतै। 60 किलो तऽ अपने वजन से ज्यादा उठा के ले जा रहे हो आप लोग। सही है, एकदम सही कऽ रहल छी अहाँ सब। कपिलेश्वर में पहिल बेर 51 लीटर जल बेर तेसर सोमवारी के 51 लीटर चढ़ल। चढ़ल छलै। आ फेर अहाँ सब दोबारा कऽ देलियै? भेल, फेर हम सब 51 लीटर जल लेके जाबि रहल छी। दोबारा कऽ देलियै अहाँ सब? हैं, चलू नीक चीज छै। और 51 लीटर अगर हमरा पूछै छी तऽ हमरा भते 5 लीटर नहि हैत, हम सही सही कहै छी। कोशिश रहते आगा तब आओर बढ़ेबै एकरा के। आओर चारू सोमवारी के जी, जी। अगर हिम्मत रहतै तऽ आओर बढ़ायल जेतै एकरा। अहाँ तऽ जल, अहाँ एते बड़का चीज उठाबै छियै, हम तऽ अगला सोमवारी के मालूम भेल। आइयो लेके बड़ा बड़ा सांप के उठा लै छियै तऽ बहुत। ओ तऽ बाबा के, हम कहलहुँ सबटा ऊपर वाला महादेव के आशीर्वाद छै। हम ओना महादेव के सबसँ बेसी मानै छियनि, कियाकि महादेव मतलब हेडक्वार्टर, हम सीधा मानै छियै हेडक्वार्टर। देवो के देव महादेव, देवो के देव महादेव। चीज हमरा ई आओर बतेला है, मतलब जै बेर कांवर रखबै आ अगर पानि तानि पीबै या थूको फेंक देलियै या कोनो काज लए गेलियै तऽ नहाय पड़तै, फेर नहा कऽ कांवर उठेबै। नहा के। चाहे जै बेर करियै। जै बेर करियै। तऽ रास्तामे कए बेर नहेलियै या? ओकर कोई गिनती नहीं। कोई गिनती नहीं छै। गिनती नहि छै कते बेर नहेलियै या। केश तेश भिजले सब गोटाके, ठीके है जा रहल। तऽ आब फेर एकरा उठेबै तऽ आब कपिलेश्वरमे रखबै यार बीचमे? सीधा कपिलेश्वर। फेर पहुँचा देबै कपिलेश्वर भोरे सबसँ पहिले, मतलब अखन जेबै तऽ सवेरे खेमा लेबे के छथिन, जा रहल छी अखन। नहि नहि, अहाँ कपिलेश्वर कए बजे पहुँचबै? बस 1 घंटा। चलो, अहाँके हम स्पेशल एंट्री दियाबै छी। 1.5 किलोमीटर। सबसँ पहिले तऽ एहिमे हम एकेटा चीज देखबै छलहुँ हेँ जे आस्था देखियौ जे 50 किलो 55 किलोके आदमी 60 किलोके काँवर लऽ जा रहल छै। आओर दोसर चीज, जतऽ एतऽ डीजेमे बजा कऽ भगवानके नामके बदनाम कयल जाइ छै जे हम जा रहल छी बाबा स्थान आ नाचि रहल छी अश्लील गाना भोजपुरीके बजा कऽ, हुनका सब लेल ई एकटा एग्जाम्पल भेलखिन जे अगर अहाँके आस्था अइ तऽ एहि तरीकासँ अगर कऽ सकै छी तऽ करू, नहि तऽ कमसँ कम नॉर्मल काँवर लऽ कऽ जाउ जेना मनुख जाइ छै। ई जानवर जेना रास्तापर हल्ला गुल्ला करैत, गाँजा फूकैत, सिगरेट फूकैत नहि जाउ। ई हमरो निवेदन रहत आओर सभक निवेदन रहतै जिनका बाबामे आस्था हो। बाँकी अहाँके अगर जाइ छी एना अश्लीलता फैलबैत तऽ हमरा नहि बुझाइए जे अहाँके कोनो तरहक पुण्य हैत। समय बर्बाद कऽ रहल छी अहाँ, हम सीधा कहब, कियाकि हम तऽ सुनलियै ट्रॉली सब पर एते अश्लील गाना बजै छै, लगै जेना बियाह तियाहमे जाइत रहै। ओ चीज के गलत कहि रहल छी चीज तऽ। हँ, ई सब भैया देखियौ, ई सब अहाँ सब कोनो नशो नहि करै ले, गाजा नहि पी ने, नशा पानी नहि कऽ, भांग तांग नहि। तऽ भांग आ गाजा वाला सब कनि रास्तामे कम्प्रोमाइज करियौ। देखियौ कते मेहनत कऽ कऽ ई सब आबि रहल छथिन। भैया, अहाँ सबके बहुत बहुत धन्यवाद हमरा तरफसँ। मुँह से बच के, मुँह से। डंटा एकटा छोट सन पकड़ि कऽ साइड कऽ दियौ। केचुआयल छै, कोइ ने कोइ मारि देतै, गाड़ी चढ़ा देतै। डंटा लाबऽ छोट सन। केचुआयल छै, ओकरा देखाइ नहि रहल छै, नहि देखाइ छै ओकरा। यौ, साँप हम पकड़ै छियै, हजारो साँप पकड़ै छियै, हमरा बुझल है। पुछियौ एकरा सब कते साँप पकड़ै छियै। ओकरा आँखि पर अथी नहि छै, तैं काटै लए दौड़ै छै। ओकरा होइ छै जे कोइ हमरा अथिये कऽ रहल। आँखि झपा गेल छै ने। हँ। केचुआयल छै, सेंसेशन नहि छै तोरा। दामन छै, दामन के पकड़नाइ बेसी मुश्किल होइ छै, लेंथ बेसी रहै छै। नहि भेटल डंटा, नहि भेटल तोरा होते। खोजला पर नहि ने भेटै छै किछो। देखियौ, एकर साइज काफी मोट छै, बहुत बेसी मोट छै। साइज देख सकै छियै। धामनके ओनाहो सबसँ बेसी पैघ साइज होइ छै अपना सब दिस लोकलमे। ओना ई छोट अइ, एकर साइज 5 5.5 फीट हेतै। हम 7 7.5 फीट तकके देखने छी। हम ओना 10 फीट तकके एक बेर देखने छियै मात्र, ओहिसँ बेसी हमरा नहि देखायल कहियो। देखियौ भैया, तऽ एकरा केचुआ छै आँखि पर, लग देखा दहक, ताहि दुआरे एकरा देखा नहि रहल छै। तऽ एकटा अनुरोध रहत, कतहु भेट जाय तऽ मारबै नहि एकरा अहाँ सब, कमसँ कम मारल नहि करियौ। छोड़ि दै छियै हम। फोटो लै छी। छोड़ि दै छियै साइडमे। रुक जाओ, रुक जाओ। पूरा आँखि एकर ढका गेल छै। कैमरा लगलौ ने, कोनो दिक्कत नहि। देखियौ भैया, आँखि कवर छै। आओर एकटा चीज आओर, कोइ गोटा एकरा कोशिश नहि करब, नहि तऽ काटि लेत। हम बहुत बेसी एक्सपीरियंस है हमरा, ताहि दुआरे हम पकड़ि लेलियै। कतऽ छोड़ि दियौ? देखियौ, एहिमे जंगलमे छोड़ि दै छियै एकरा। कतहु जाइ छियै तऽ बचा दै छियै किछु ने किछु के हम। एम्हर पूरा जंगल छै, ई एतऽ सेफ छै। रिलीजिंग पॉइंट भेलै ई। एतऽ हम रिलीज कऽ देलियै। छू दै छै जे भागि जाय, बस चलि गेलै जंगलमे। इएह चाहै छलियै।